नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के बहुत बहुत स्वागत कर रहल छी। एखन विश्व मैथिल संघ बुराड़ी द्वारा जे आयोजित विद्यापति समारोह छै और एखन हमरा संगे जे छै से दिलीप पांडे जी छथि और संजीव भाई छथि, संजीव झा जी स्थानीय विधायक छथि। लेकिन सबसे पहले हम दिलीप भाई से बातचीत करी, चूँकि राजनेता के संग संग लेखक सेहो छथि, एहिसँ पहिले सेहो हमसब बातचीत केने छलहुँ हेँ और दिल्ली सरकार में बहुत नीक जे छै से पकड़ आम आदमी पार्टी के संस्थापक टीम में से जे छै से एकटा। दिलीप भाई बहुत बहुत स्वागत है। और चूँकि लास्ट टाइम भी हम यही बातचीत किए थे और अभी भी यही कि जौन हमार कल्चर बा तो मैथिली और भोजपुरी, तो हम अहाँ से चाहब जे हम मैथिली में प्रश्न करै छी और अहाँ भोजपुरी में जवाब दी जी। तो एहन एहन कार्यक्रम में आबि कऽ केहन लगैए? सबसे पहले तो विश्व मैथिल संघ का और आयोजन समिति में जेकर जेकर योगदान बा प्रत्यक्ष चाहे प्रत्यक्ष रूप से सबका हृदय से आभार। बहुत सुंदर उत्सव है, इमा पहली बार नहीं आवत, पहले भी आ चुकल बनी यहाँ। पिछले वर्ष के तुलना में हर वर्ष आगामी वर्ष में कार्यक्रम का गुणवत्ता स्तर हर बार उत्तरोत्तर आगे बढ़ रहा बा। यहाँ मैथिल मुकुटमणि विद्यापति जी का खाली उत्सव नहीं खे, ये भाषा का, संस्कृति का, माटी का, गंध का सबका उत्सव बा। और एक कवि कोकिल के रूप में विद्यापति जी हमार अपन व्यक्तिगत रूप से ही मानना बा कि अभी भी बहुत अनएक्सप्लोर्ड हुआ। इतना ज़्यादा लिखा गया बा 13वीं 14वीं शताब्दी में आदरणीय माननीय श्रद्धेय विद्यापति जी के द्वारा कि अभी तो हमन के खाली उनका जो कवित्व का स्वरूप बा वही का वहीं दर्शन कर बनिया। अभी इतना भू परिक्रमा से लेकर के पुरुष परीक्षा और तमाम संस्कृत में इतना बढ़िया लिखले बना। अब वहीं उनका श्रृंगार के एस्पेक्ट का अवलोकन करत कर अभी शक्ति के जो आराधना के लिए बना छुटले बाटे भाई। तो अपने आप में बहुत समग्रता के साथ, बहुत भाव के ऊपर एकाधिकार के साथ कवि महोदय लिखले बना। और हमारी मानना बा कि ये माध्यम से मतलब कहे का मतलब कि कला, संस्कृति, भाषा, लोक रीति रिवाज के माध्यम से अपन मिट्टी से जुड़ के रहे का बहुत अनूठा, बहुत अद्भुत प्रयास बा। दिल्ली में यहाँ तमाम आदमी 40 लाख आबादी पूर्वांचल के जिम्मा बहुत बड़ी आबादी अपन मिथिला क्षेत्र के आदमी के बा और इकट्ठा हो के यहाँ एक बार जे मैथिल में बोल के, बतिया के, गान सुन के, दुनिया भर का सांस्कृतिक आयोजन के अपने आँख से देख के सुन के आदमी उहें मिथिला में पहुँच जात बना। तो बधाई के पात्र बटले बना। अब एक अच्छा काम होता कि एकरे माध्यम से आगामी पीढ़ी के जोन बा अपन साहित्य, कला, भाषा, संस्कृति के माध्यम से धरोहर विरासत भी सौंप रहा जाए बा। तो ये बहुत सुंदर योजना और साधुवाद के पास हमन की तरफ सरकार की तरफ जितना सहयोग का आवश्यकता हुई हमन का पहले भी कैले बनी, आगे भी करते रहेगा। बड़ा बढ़िया। चूँकि अपने जे स्ट्रेंथ है पूर्वांचली के तकरा एहिठाम जिक्र केलहुँ हेँ, लेकिन एहिठाम हम कनेक पार्टी पॉलिटिक्स से इतर जे छै से हम बातचीत कर रहल छी। एक दिस भोजपुरी के हमरा सब संवैधानिक दर्जा दिएबाक लड़ाई लड़ रहल छी तो दोसर दिस मैथिली के संवैधानिक दर्जा भेटना 15 साल भऽ गेलै और संवैधानिक दर्जा जे भाषाके भेट गेलै तो जेना अहाँ सब दिल्ली सरकारमे छी, दिल्ली सरकारमे अहाँ दुनू गोटा जे छै से ओकर दुनू एकटा पिलर, मजबूत पिलर छी, चाहे ओ संजीव झा होथि या दिलीप पांडे होथि। तऽ दिल्ली सरकारमे जे दिल्ली सरकारके जे स्कूल छै तऽ ताहिमे किया नहि हमरा सब मैथिली शिक्षा जे छै से किया नहि शुरू? बिल्कुल, एहि पर हमन के बातचीत चल रहा बा और पाठ्यक्रम के रूप में दिल्ली का सरकार में एक कैसे इंक्लूड कइल जाए एकर ऊपर दिल्ली का जो मैथिली भोजपुरी अकादमी बा वो काम करल बा। हमन के व्यक्तिगत रुचि बा तो ओ दिशा में प्रयास मतलब पूरे देश में कहीं कोनो अगर पहला राज्य हुई तो दिल्ली हुई बात का लेके हमन के आश्वस्त बनी ओकर प्रयास चल रहा बा। ऐसे सार्थक प्रयास भोजपुरी भाषा के भी, हमार तो मातृभाषा भोजपुरी बा और भोजपुरी मैथिली मतलब बहन बहन बानी। तो हमन का ये भाषा के माध्यम से समाज का विकास हो सकेला, समाज उत्तरोत्तर आगे बढ़ सकेला, इनमें बहुत प्रगाढ़ आस्था बा। यही वजह से जहाँ भी हो सकेला हमन का भाषा का, भाषा से जुड़ल संस्कृति का, साहित्य का संवर्धन खातिर लगातार हमन का प्रयासरत रहनी जा, आगे भी रहे के। और जो आपका जो प्रयोजन बा, जो आप बात करी ओकर भी ऊपर भी काम चल रहा बा आराम से। तो हमनी के चाहत रहनी कि मैथिली के बाद हम भोजपुरी में अपना आपके एक्सप्लोर करल जा रहा बानी, राउर सहयोग अपेक्षित बा, ठीक बा? 200% 200%, बल्कि हमार प्रयास समानांतर मैथिली में घुसे के चल रहा बा। हमारे संगे जानी रहल इनका नाम है धीरेन्द्र और बहुत बढ़िया मैथिली बोले ना, और उनके संगे हमारे प्रयास चल रहा बा कि कैसे कहते कि हम साहित्य के विद्यार्थी रहल, कलम के पुजारी रहल बानी। हमारी इच्छा भी बा कि कम से कम जौन देशज भाषा में जितना लिखल गई बा उत्तर भारत में, दक्षिण भारत में तो बहुत दूर के बा, संस्कृत में, पाली में, प्राकृत में, मैथिल में, अवहट्ट में लिखल बा। तो ई कुल में एक्सप्लोर करे के मन में बड़ा इच्छा बा। जीवन बहुत लंबा बा, हर दिन कुछ न कुछ सीखल जाए, तो हम खुद में प्रयास कर रहा बानी। हमके पूरा विश्वास बा कि मैथिली भोजपुरी मिल के जितना समाज के आगे बढ़ावे में योगदान दे सकेली, खास तौर पे पूर्वांचल समाज के योगदान में, और कोनो रास्ता और कोनो दूसरा माध्यम ना हो सकेला। हम हमके आपके सबके मिल के करे के पड़ी। एक आदमी के प्रयास से आइसोलेशन में अगर अटेम्प्ट करी उसे कुछ ना हुई, कॉम्प्रहेंसिव अप्रोच करे के पड़ी, समग्र प्रयास करके पड़ी, तब कुछ हो पाई। निश्चित रूपसँ एहि पर मिथिला मिरर के जे इनिशिएटिव छै, हम लगातार अहाँसँ संपर्क में छी और हम चाहब जे केजरीवाल सरकार जाइत जाइत जे छै से जाइत जाइत नहि, ओतेक लम्बा इंतजार नहि, एहिमे अगर अहाँके कोनो अगर इनपुट चाही तो मिथिला मिरर एहिठुनका समाजके संग मिलकर ओ इनपुट देत और एकरा एहिठामसँ शुरुआत कयल जाय। बहुत बहुत आभार आपके ई आकांक्षा खातिर। दिल्ली के सरकार, संजीव भाई, हमन के कुल जानी ए दिशा में कोनो प्रयास होई मिल के करेंगे, अच्छे से करेंगे। काहे की बात यहाँ सियासत का ना बा, राजनीति का ना बा, यहाँ समाज के साहित्य, कला, भाषा, संस्कृति के माध्यम से आगे बढ़ावे के बात बा। तो मिल के करेंगे, निश्चित रूप से मिल के करेंगे, साफ नियत से करेंगे तो कुछ न कुछ अच्छा परिणाम निकली। बहुत सुंदर बात कहलनि हैं। ताहिके बाद स्थानीय विधायक हमर मित्र छथि संजीव भाई, हम एक रति हम एक आबि जाइ छी। संजीव भाई बहुत बहुत स्वागत है, बड़ा नीक लगैए आंदोलन के समय से एहिठाम तक अहाँके देखै छी, बहुत नीक लगैए। की सब भऽ रहल छै क्षेत्रमे? बेर बेर हमरा सब तऽ एहिपर बातचीत करिते छी, लेकिन क्षेत्रके जे अहाँसँ अपेक्षा छै, मिथिला मैथिलीके जे अपेक्षा छै, ओकरा कतऽ देख रहल छी, ओहिमे कतेक तक ठाढ़ भेलियै अपने? देखियौ, मैथिल होबऽ कारणे मैथिली आगाँ बढ़े, माँ मिथिला आगू बढ़ैत, ताहिसँ बेसी खुशी हमरा आओर किछु आओर नहि हैत। प्रयास जारी छै, अहाँ सब देखते छियै। पहिलो अगर सांस्कृतिक आयोजन, विद्यापति समारोहके आयोजन पहिलो होइ छलैए, अखनो भऽ रहल छै। आब एकर जिम्मेदारी दिल्ली सरकार लऽ लेलकैए और जगह जगह पर दिल्ली सरकार कोशिश कऽ रहल अइ जतेक मैथिल कलाकार छथि हुनका कनि प्रोत्साहन कयल जाय, ताकि ओ मैथिल भाषा लए, मैथिल गीत लए, मैथिल रीति रिवाज लए काज करथि, तऽ हुनकर ओ भूखे नहि मरथि। मैथिली भोजपुरी अकादमीके जरिए हमसब प्रयास कऽ रहल छी। अहिना मैथिली भाषाके लऽ कऽ सेहो प्रयास कऽ रहल छी। चूँकि जाहि क्षेत्रके हम प्रतिनिधित्व करै छी ओतऽ मैथिल बेसी छथि, हम कोशिश करै छी कि आखिर कमसँ कम मिथिलाके लेल आओर मैथिलके लेल जतेक सहयोग भऽ सकै छै ओकर प्रयास करैत रहै छी। संजीव भाई, लगातार अपना सब एहि विषयमे बात कऽ रहल छी जे बहुत बढ़िआँ दिलीप भाई इनपुट देला है, कहला है जे मैथिलीके जे छै से हमसब कोशिश करै छी दिल्लीमे मैथिली भाषामे पढ़ौनी शुरू होइ, तऽ आखिर दिक्कत की छै, कतऽ प्रॉब्लम आबि रहल छै, से हम अहाँसँ कनिक टेक्निकली गप जानऽ चाहब। देखियौ, एहिमे दूटा प्रॉब्लम छै। शायद हम पहिलो बेर शेयर केने रही और कई मंचोसँ हम कोशिश करै छी। हमसब किछु आदमी वास्तवमे भाषाके लऽ कऽ, अपन संस्कृतिके लऽ कऽ सजग छी, लेकिन दुर्भाग्यो छै दिल्लीमे अयलाके बाद हम ई नहि चाहै छी कि हमर बेटा मैथिल बाजै, मैथिली बाजै। कहीं मैथिली बजलाके बाद ई नहि लगै कि कहीं बैकवर्ड केओ बुझि जाए, हमरा कहीं पाछू रहि रहल छी आगू बढ़ऽके रेसमे। तऽ केओ ई नहि चाहै छथि कि हमर बच्चा इसकुल जाए तऽ इसकुलमे मैथिली भाषा, अगर भाषाके बात होइ तऽ मैथिली भाषा ऑप्ट करए। तऽ एकटा बीइंग सरकार एकटा मजबूरी छै कि सर्टेन परसेंट मैथिली भाषाके विद्यार्थी हेबाक चाही, ओ नहि भऽ रहल छै। लेकिन हालाँकि हमसब JNU मे कोशिश कऽ रहल छी, JNU मे कोशिश कऽ रहल छी, किछु सर्टेन अमाउंट जमा कऽ रहल छी, कोशिश करै छी JNU मे मैथिली भाषा सेहो शुरू कयल जाय, ओकर कोर्स शुरू कयल जाय। फेर अहाँसब एना प्रयास करैत रहियौ, अहाँ समाजके जगबैत रहू। जाहि दिन उचित प्रतिशत आबि जेतै विद्यार्थीके, तऽ जेना पंजाबीके जगह देल गेलैए, मैथिलोके जगह देल जेतै। एकटा सिग्नेचर ब्रिज पर एक्सीडेंट भेल छलै, जाहिपर अपना सब लगातार जे छै से संपर्कमे छी। परिहारपुरके ओ व्यक्ति छथि और हुनका सरकारसँ मददके बहुत बेसी आवश्यकता छै। अखन अहाँ दुनू गोटासँ हमरा जे छै से बात अथियो भेला, तऽ हम चाहब जे ओकरा किछु जे छै से आर्थिक मदद कयल जाय, कियाकि पारिवारिक रूपसँ बहुत विपन्न छथि ओ, और जो हमसब एहि मतलब स्थितिमे छी जे किछु मदद कऽ सकै छी, तऽ एहिपर हम चाहब जे किछु इनिशिएटिव अहाँ और दिलीप भाई दुनू गोटा लियौ। बिल्कुल जरूर लेब। अहाँके फोन आयल रहै, हम बिल्कुल जतेक सम्भव भऽ सकै छै प्रयास करब, सब मिलके प्रयास करबै ताकि उनकर परिवारके किछु हमरा सबसँ मदद भऽ जाय, जरूर कोशिश करब हम। जी निश्चित रूपसँ। और हम चाहब जे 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 क्षेत्रक जे जनता छथि और हिनकर जे अपेक्षा छनि ताहिपर संजीव भाई, दिल्लीके जे लोकक अपेक्षा छनि ताहिपर दिलीप भाई जे छै से ठाढ़ होइत। वीडियो सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली।